जय मिथिला जय मैथिल। हमर नाम भऽ गेल अंजलि झा। मिथिला समाचारसँ अहाँ सबके एगो बात कहै छी। एखन मतलब चैत मास अइ आओर आमक चटनी तऽ बहुत नीक लागैत हैत। तऽ देखियौ कतेक सुन्दर आम अछि। जे केओ दिल्ली मुम्बइमे छी या गाँव घरमे छी, जिनका गाँवमे आम नहि फड़ल अइ, ओ मधुबनी आउ आओर लऽ जाउ आम। सेवा दै छी हम मिथिला समाचारसँ अहाँ सबके। आओर अच्छासँ चटनी बढ़िआँ तीखा कऽ कऽ बनाउ आओर खाउ। इएह बातके 7 मईके झंझारपुर लोकसभामे वोट खसाउ आओर आमक चटनी खाउ। जे वोट खसबै कालमे दिक्कत नहि हैत, अखनेसँ खाइत रहबै तऽ। आओर सभगोटा आबि जे केओ हमर न्यूज देखब। जय मिथिला जय मैथिल। हम अंजलि झा मिथिला समाचारसँ बजै छी। जिनका किनको नीक लागल हैत, कमेंट लाइक सभकिछु करब अहाँसभ। तऽ फेर एहिसँ पैघ पैघ आमके फोटोके साथ अहाँ सबके सामने आयब। आओर अहाँसभ झंझारपुर लोकसभामे जरूर वोट खसाबै लेल आयब। जे केओ मिथिला समाचारसँ जुड़ल छी से सभ गोटाके कहै छी, महापर्व अछि, एहि पर्वमे केओ गोटा चुकब नहि आओर पैर पीछा नहि करब। तबियतो खराब हैत तैयो अथी टेम्पू आओर चारि चक्का रिजर्व कऽ कऽ आयब, लेकिन वोट खसेबे करब। भारी महत्वसँ हुनका जितबयके कोशिश करबनि जे सभके अच्छा हैत आओर अच्छा करै छथिन तऽ सभ जानै छियै, सभ जनता जे केओ छी से हम कहब, ओहिसँ तऽ कोनो बात नहि छै। ताहि दुआरे जय मिथिला जय मैथिल।